Audio Jungle. Namami Mithila. हे गाय, बाछी, माछ, छागर आ कौआ के पुजारी मैथिल और मैथिलानी, अपने तमाम अबाल वृद्ध के मिथिला टीवी में हार्दिक अभिनंदन अछि। प्रस्तुत एपिसोड विशेष रूप से युवा पीढ़ी के लेल समर्पित अछि, कारण आइ 20वीं सदी में मिथिलाक युवक युवती जँ इंग्लैंड अमेरिका जाइत छथि तऽ हुनका सँ अपन संस्कृति के बारे में पूछल जाइत अछि। दुर्भाग्य सँ ओ भारतक संस्कृति के मिथिलाक संस्कृति बुझि ओहि पर अपन विचार रखैत छथि। ज्ञातव्य अछि जे जिज्ञासु हुनक मजाक उड़ा दैत अछि, कारण मिथिलाक संस्कृति के विषय में विश्व के अति विशिष्ट विद्वत जन आइयो जानैत अछि, किंतु मिथिलाक युवा वर्ग एहिसँ वंचित छथि। एहि में दोष हुनक नहि अछि, दोषी तऽ हुनक माता पिता, आजुक साहित्यकार, गीतकार, कवि, कवयित्री आदि छथि जे स्वयं अपन संस्कृति सँ अनभिज्ञ छथि। आउ आइ चर्चा करी जे मिथिला में कौआ किएक पूजनीय अछि। एहिसँ पूर्व अपने के विश्वास लेल बता देबऽ चाहब जे विज्ञान कौआ के विषय में की कहैत अछि। कौआ के साइंटिफिक नेम कॉर्वस अछि। आइ विश्व में कॉर्वस के कुल 45 प्रजाति पाओल जाइत अछि, जखन कि 14 प्रजाति एक्सटिंक्ट यानी कि लुप्त भऽ चुकल अछि। भारत में कॉर्वस के मात्र 2 प्रजाति पायल जाइत अछि। प्रथम कॉर्वस स्प्लेंडेंस जे इंडियन हाउस क्रो के नाम सँ जानल जाइत अछि, तऽ दोसर कॉर्वस मैक्रो राइनकस जे जंगली क्रो के नाम सँ जानल जाइत अछि। वैज्ञानिक के अनुसार कौआ के मस्तिष्क में नीडोपेलियम आ इंसान के मस्तिष्क में प्रीफ्रंटल कॉर्टेक्स पाओल जाइत अछि। एहि दोनों के कार्य समान अछि जे कॉग्निटिव थिंकिंग के नाम सँ जानल जाइत अछि, जकरा संज्ञानात्मक व्यवहार कहल जाइत अछि। कौआ पास्ट के आधार पर वर्तमान के अनुमान लगा भविष्य के तैयारी कऽ सकैत अछि। एहि गुण के कारण कौआ अन्य पक्षी सँ सबसँ अलग मानल गेल। आब भारतीय शास्त्र पुराण कौआ के विषय में की कहि रहल अछि, एहि पर एक नजर। शास्त्र अनुसार सतयुग में ब्रह्मा जी द्वारा 84 लाख जीव के सृजन कयल गेल, जाहि में एक जोड़ी कौआ सेहो छल। मनुष्यक जोड़ी में ब्रह्मा पुत्र मनु आ हुनक पत्नी शतरूपा छलीह। एक समय में सतयुग में पृथ्वी पर अत्याचार के अति भ गेल आ देव निर्णय भेल जे समस्त सृष्टि के नष्ट क देल जाय। मनु मानव कल्याण के लेल तपस्या केने छलाह। विष्णु हुनक तपस्या सँ खुश भ मनु के एक मत्स्य रूप में दर्शन देल आ कहल जे आइ सँ 7वां दिन पृथ्वी जलमग्न भ जायत, ई तय भ चुकल अछि। अहाँक तपस्या पूर्ण भेल। 7वां दिन समुद्र के तट पर एक नाव भेटत, ओहि पर अहाँ के जे जीव, पौधा, पशु पक्षी नीक लागे तकर जोड़ी नाव पर राखि लेब। हम एक मत्स्य के रूप में आयब, अहाँ अपन नाव के बासुकी नाग सँ बांधि हमरा सूढ़ में जोड़ि देब। हम अहाँ के शतरूपा के संग नाव पर राखल समस्त सामग्री के लऽ कऽ मंदर पर्वत पर छोड़ि देब। मनु अपन पत्नी शतरूपा सँ सब जीव के जोड़ी बना राखक लेल आग्रह केला। शतरूपा कौआ के राखऽ सँ मना करैत कहली जे एकर आवाज बहुत कर्कश अछि। मनु कहल, ई बताउ, जखन हमर तपस्या पूर्ण भेल आ हम आबि रहल छलहुँ तखन अपने के सूचना के देलक? शतरूपा कहली, कौआ। मनु कहला, तखन अपने बताउ जे कौआ के महत्व कोना कम अपने आकल। तत्क्षण शतरूपा खुश भ कौआ के जोड़ी बना अपना नाव पर राखि मंदर पर्वत पर पहुंच गेली। तकर बाद त्रेता युग, त्रेता युग के मर्यादा युग कहल गेल, जतय श्री राम अपन पितृ मोक्ष के लेल कौआ के पूजलाह। द्वापर में श्री कृष्ण कौआ के अपना हाथ सँ माखन खुएलाह। तकर बाद कलयुग, कलयुग में मिथिला में उत्पन्न एक देव अंश विद्यापति कौआ के अति विशिष्ट स्थान देलाह। कहल जाइत अछि एक बेर एक मुस्लिम शासक इब्राहिम शाह दरभंगा महाराज के कैद क दिल्ली के समीप अपन कैदखाना में बंद क देलक। किछु दिन के बाद शिव सिंह के पत्नी लखिमा आतुर भ विद्यापति के राजपाट के भार सौंपी अपन पति के तलाश में भ्रमण पर जाय के निर्णय विद्यापति के देलथि। विद्यापति कहला जे अपने अपन चूड़ी, साड़ी और बिंदी हमरा दऽ देल जाओ, कारण जखन स्त्री पुरुष के काज करत तखन पुरुष तऽ अनेरो स्त्री भऽ गेल। अंत में विद्यापति शिव सिंह के तलाश में निकल पड़ला। कई माह के बाद इब्राहिम के कैद खाना तक पहुंचा में सफल भऽ गेला आ हुनका आभास भऽ गेल जे एहि ठाम हमर महाराज शिव सिंह कतौ छथि। विद्यापति ओतहि एक पीपर गाछ के तर बैस एक गीत के रचना केलथि आ दहो बहो नोर में भोकासी फाड़ि कऽ कानि कानि गाबऽ लगलाह। ओ आवाज शिव सिंह के कान तक पहुंच गेल। शिव सिंह झट उठि एक पागल हाथी के बंधन खोलि देलाह। ओ पागल हाथी मुख्य द्वार सँ बाहर निकलि गेल। आगू आगू हाथी आ पाछू पाछू मंत्री आ सेना भागल। ओ हाथी विद्यापति के समीप जाकऽ शांत भऽ बैस गीत सुनऽ लागल। सिपाही हाथी के संग विद्यापति के पकड़ि शाह के समक्ष पेश केलक। इब्राहिम शाह पूछलक, अहाँ हाथी के कोना शांत कयल? विद्यापति कहला जे अहाँ हमरा जँ कुआं में उल्टा लटका देब आ पूछब जे चबूतरा पर के ठाढ़ अछि सेहो हम बता सकै छी, लेकिन सौ शर्त। इब्राहिम पूछला, शर्त की अछि? विद्यापति कहला जे सफल भेला के बाद जे हम मांगब से देबऽ पड़त। शाह तैयार भऽ गेल। विद्यापति के उल्टा कुआं में लटका देल गेल और चबूतरा पर शाह अपन पत्नी के श्रृंगार करा ठाढ़ कऽ देलक। विद्यापति इब्राहिम शाह के पत्नी महारानी के सब अंग के गहना के नाम ल ल कऽ वर्णन कऽ देलथि। इब्राहिम शाह कहलक, मांगू, आब अहाँ की मांगै छी सन्यासी जी? विद्यापति कहला, अहाँ के कैदखाना में एक व्यक्ति बंद अछि, अहाँ हुनका छोड़ि दिअ। इब्राहिम ठहाका लगा कऽ हंसऽ लगला और कहला, विद्यापति, हम तऽ अहाँ के पहिने चिन्ह गेलहुँ, लेकिन परीक्षा में अहाँ जीत गेलहुँ। लऽ जाउ अहाँ अपन शिव सिंह के। ओहि दिन सँ मिथिला के ई गीत प्रत्येक दाम्पत्य के विरहक अंत मानल जाइत अछि आ कौआ के देव अंश और संदेश वाहक मानल जाइत अछि। विद्यापतिक ओ उत्कृष्ट रचना छल मोर रे अंगनमा चानन के गछिया। आउ आब सुनी ओहि गीत के एक झलक। आजुक गायिका मिथिला के टॉप 10 गायिका में सँ एक छथि। नमस्कार, हम डेजी ठाकुर जमशेदपुरसँ आ हमर नैहर भेल गोइ मिश्र लगमा घनश्यामपुर दरभंगा आ सासुर बेरमा झंझारपुर मधुबनी भेल। हम जमशेदपुरमे संगीतके शिक्षा मिस्टर अंजन दाससँ नेने छी आ मैथिलीके सब तरहके गीत हम गबै छी। तऽ आइ अपने सब लेल एकटा विद्यापति जीके सुन्दर सन रचना लऽ कऽ अपने सब लेल आयल छी, तऽ अपने सब सुनल जाउ। मोर रे अंगनमा चानन के रगछिया, मोर रे अंगनमा चानन के रगछिया, ता चढ़ी कुर रे काग रे, सोने चोंच मढ़ाए देबो कागरे, सोने चोंच मढ़ाए देबो कागरे, जो पिया आओत आज रे, मोरा रे अंगनमा चानन के रगछिया, मोरा रे अंगनमा चानन के रगछिया, ता चढ़ी कुर रे काग रे, सोने चोंच मढ़ाए देबो कागरे, जो पिया आओत आज रे, मोरा रे अंगनमा चानन के रगछिया। गाबहु सखी सब झूमर लोरी, गाबहु सखी सब झूमर लोरी, मयन आराधन जानू रे, चहु रगछिया। विद्यापति कवि गाओल तोहर, विद्यापति कवि गाओल तोहर, बहु अछि गुणक निधान रे। राउ भोगी सर सब गुण आगर, पद्मा दे रमान रे। मोरा रे अंगनमा चानन के रगछिया, ताचरी कुर रे काग रे। सोने चोच मढ़ाए देवो कागर, जौ पिया आओत आज रे। मोरा रे अंगनमा चानन के रगछिया, मोरा रे अंगनमा चानन के रगछिया, मोरा रे अंगनमा चानन के रगछिया। हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपने के ई वीडियो नीक लागल तऽ तत्क्षण सब्सक्राइब कयल जाउ। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि W W W dot Mithila TV dot word press dot com. Facebook पर रिक्वेस्ट भेज सकै छी मिथिला एम एस टीवी। संपादक श्याम सुंदर झा, उप संपादक विभा झा। धन्यवाद।